श्री सीताराम मिथिलावासी केहन छी अहाँ सब। आशा करै छी कि नीक हैब। तब आइके वीडियो बनाबैके माध्यम ई छै जे बिहार किया प्रगति नहि कर रहलैए, एकर मेन कारण छै लाइट। ई भोसड़ी वाला सब पूरा दिन तऽ लाइट कटने रहै छै, पूरा दिन लाइट कटल। कभी काल लाइट चलियो आयल, घर में जे दूटा मेहमान आबे तऽ लाइट कटि गेल, आ घर पर से दूरा पर मेहमान सब निकलल कि लाइट आबि गेल। रे पिलुआ फरतौ रे लाइट वाला सब, पिलुआ फरतौ, कोढ़ी फुटतौ। लाइट किया नहि दै छिन रे? तोहर बाप के घर से आबै छौ? आ यहाँ पर प्रॉब्लम है, आई वहाँ पर प्रॉब्लम है। एक बेर फोन कैली, हाँ हेलो सर लाइट कई बजे तक दीजिएगा, थोड़ा नहाना है। कहै छै ओ सर आज तो लाइट नहीं आएगा, पावरे हाउस डाउन चल रहा है। बड़का ही भाई झूठ मत बा, पिलुआ फरतौ। कोनो गरीब आदमी के कष्ट देबे तऽ पिलुआ फरतौ रे अभोगियास। अहाँ सब एहि पर की राय विचार करै लए चाहै छी? जितना भी मिथिलांचल के लोग छी, अहाँ सबके इम्हर लाइट रहैए 24 घंटा कि नहि रहैए? कमेंट बॉक्स में कमेंट करब। वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब करब ताकि जे वीडियो छै कम से कम लाइट वाला तक पहुँचे, जे ई समस्तीपुर में लाइट दिया ठीक से। बहुत एरिया में दै छै, लेकिन समस्तीपुर में खास कऽ मोरबा गाँव जे छै ने, बड़ा होशियार, एकदम से होशियारे के होशियार बापे छै कि सबके गाँड दऽ कऽ सबके पिस्टल निकलल, लेकिन कोई हिम्मत नहि छै केकरो जे पावर हाउस पर जाके कहै जे बुआ रे तनी लाइन दए दे। आ घर पर तऽ फेकत एते बड़का बड़का, ए यह एगो पिस्टल, ए आ एकरा एलियै हन ठोकि के आ करेज तान कऽ बैठल रहे बड़गाई बा। लाइट वाला भरो दिन लाइट नहि दे, गाँड जरैये कथी कहे ने जे बाप मरल अन्हरिये में आ बेटा के नाम पावर हाउस से वाला बात छै भोसरिया के साथ। की कहू, जिंदगी के तऽ झंड कए देलक यऽ, लेकिन हमरा आरके उतना दिक्कत नहि छै। हे देखियौ इन्वर्टर, हमर पंखा चलि रहल यऽ, देखियौ हमरा कोइ दिक्कते नहि छै। जान भोसड़ी वाला सब रख गाँड में बंदूक आ टहल, हमरा तऽ मौज मस्ती यऽ, पंखा चलि रहलै यऽ, एकदम इन्वर्टरमे रहै छी एकदम, तैयो गर्मी लागबे करैए कि गर्मिए छै तेहन। तऽ चलू वीडियो पसन्द आयल है, वीडियोके लाइक शेयर सब्सक्राइब करू और बेल आइकन के दबा दियौ, घंटा वाला जे घंटी बनल छै ओकरा जोर से ठन से मारू ठनठना के, ताकि अगला जे वीडियो बनाबू अपडेट अहाँके पास अहाँके फोनमे सबसे पहिले अहीँके फोने पहुँचे। और बोलबम चलबै कि नहि अहाँ सब से बतायब, कमेंट बॉक्स में कमेंट करू। जकरा जकरा बोलबम जाइके छै, मोरबा मंदिर जे कहली खुदरेश्वर धाम मंदिर पर से हमार बोलबम जेबै, जकरा जकरा जाइके छै कमेंट करू, चलैके छै बोलबम। श्री सीताराम।